भगवान, भगवान, एक भी जगह दे देखो, चल जाए रहो। के तो सक तकिया पर सुते चलिए, मच्छर जाली लगल चले। भगवान, के दिल दुनिया दिला छै, तीन टा कनिया हीरोइन जकाँ एहि गठुला घर में सुतल छै। भगवान, भगवान। चलो आब ना। बाबा, गो कतऽ तो सागा तकिया कतऽ गेलै, झूला कतऽ गेलै गो? हे भगवान। ये केना छियै गे? गो देवी, या ने एतऽ। नहि आयब हम, एतऽ हमरा लागि जेतै अखनी। एक बेर मुंह देखा ले, एक बेर मुंह देखा देला। नहि देखायब, खोलबै तऽ हमरा लागि जायत कोरोना वायरस। हम नहि, हम एतै से बात करू। कथी भेल? मुरही जे दूटा देली, 4 दिन भेलै, मुरही फाँकि फाँकि जे कनिया भात आ कनिया। नहि कोना छै, नहि देला 2-3 दिन खाय ला, कोना ये नहि दैलो। केला के देला, मरचाई के तरुआ, एकरा दी कदीमा के टिकिया। नहीं, कोना छै, 2-3 दिन भुखले रहेला आको। बुझलिया? पानि एक चुरूर लाबि दिया ना। पान सान कुछो नहीं है, सुतू चुपचाप से। ए, बिजली का पठा दिया देखो लगा मुंह नहीं लगला जी गो। हाँ, लिया, पठा दै छी। एना सुनू निये। कथी भेल? एकरा दिन छुबा देना। कथी ला छुएल दे? पागल छी हम छुएल देब अहाँके? वाह, ओ वाह, ओ भगवान, ओए बीमारी का भगवान ले जाओ गे बाबू गे, छोटा की गे। कोने छियै ये? मरलियै कि जिलियै? ओके जी गो बाबू। जिंदे छियै ये? ओगो गोड़ लागै छौ गो। भूख लगल ये कि नहि? एगो तार में तार सटे छै ये बिचली गो, कनि मुँह उगारी ना। नहि उघारै छी, अपना तऽ मर भी, हमरो लए कऽ मर भी। हाँ। मरवा की चीज में एकरा दिए एगो थुथला देखा देखो। लाज छौ कहैत रहियो बड़की लए के जे बड़ जे एकदम हिट हिटायल फुरी रोड पर, अखनी मरै छी ने, मर भले। अरे तकनी रहे कोरोना। रहे ने, कहियो जे मास्क लगा के जो तऽ कही ने मुंह कनंग देखते लो, देखा आब लोग के मुंह। एगो एक चुरू पानि ले गए छोटी की। ले, खोल। अरे बाबा, मुंह केहन लगै छै देखियो ने, मरबो ने करै छै, लोगो को कोरोना वायरस पकड़ा देतै छौसा न तऽ। आब ठीक है दे दे, ककरो संग ना घुरबै गो। ठीक है तऽ आब भेलो धरल को तऽ आब गेलही, बुझली कि नहि? भगवान के एकरा दी पूजा पाठ करी ना, तोरे फाट बराबर हम ठीक है दे दा। हमर फाट में रहे छै, नीक रहे तऽ जाय बड़की संगे हिटी टाल फुरे, आब नीक हेतै, आब भगवान के पूजा करबै हम तऽ एतऽ हमर लगल लाजो नहि कुरत ना। एकरा दी और पानि देना। नहि दै छियै आब, तू गिलास छुबली ना, हम नहि छुबा आब गिलास। ए, एकरा दी छोटकी का पठा दिए। बाप रे बाप, हाथ से लरम छे। एकरा दी चूड़ा मुढ़ी तरकारी आ मरचाई प्याज दऽ कऽ भुजिया नेनाइ। हाँ, जाइ छौ, भेज दो नने तऽ छोटकी। ये राख दे छै गो फेरो घुरि कऽ खेबै छोटकी कुछो न ना एतै ना। आ पानिओ छै जे पीबै। कैसन बाजी, कैसन है आप? गो एगे फूला जमाई गे, एक राती सुगा के ढक धका देगो। नहीं तो हम हमने आपको एक कितने बार बार बोला हाथ था? है ना का धका देना। नहीं, हम आपने कितने बार बोले थे मत घूमो। कि जो खा लो। नहीं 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 लाए हम कुछ नहीं लाए। अति आन देना, चटपटी आन देना। कुछ नहीं है। तो मुंह देखबे ले ली ना। हाँ। आ घुरबैत रहियो तो बड़ा नीक, अग्नि बीमार पड़ गेली तो बड़ा खट्टा भए गेली हो गया। हाँ, हमने बोला था आपको घूमने जाओ, दो दो को लेकर जा था ना, अब भुगतो। अरे तू एकरा देख के जरे छी आ ऊ ओकरा देख। ए, दूर से करो, मरो तुम, हम जा रहे हैं। गो एके कंठ फाटल जाय छै गे। ए बाबू, एगे सात बेटा राम का, ये कोना काम का गे बाबू। आ भगवान। की भेलो बारे? ओ बाबू गो। की भेलो? गो दुनियामे बाबू बापे बाप है छै गो। नहीं कान बाबू हे रे, नहीं खास। पहले सुन ना। हमरा कोनो डॉक्टर लला। अच्छा सुन ना बाबू, एते दिलक हम तोरा कहैत रहियो बड़े बहुरिया के बात नहीं सुन, तब तू हमरा नहीं हमर गप नहीं सुन के तू बहुरिया के गप सुनैत रह। एको बहुरिया काम दै छौ तो धन बाप ने करबै कि हमरा कहलकै समाज सब तोरा बेटा के एना एना भेल, तब करबै कि बाबू कैसे हम तोरा लेलियो ये, तब हम की करबै? तब तऽ हमरा बस के तऽ बात नहीं छै। हमर दोस्त के एक बेर बोलबै छी, तोरा जतऽ लए जाय पड़तै बाबू लए कऽ जेबै। गो मौगी साहब मर जाएगो। दोस्त हेलो, ओ हमर बेटा के देखियौ मन खराब भए गेल छै, तकलीफ छै बहुत। ले ले रखो, आबै छी। आबै छै बाबू, रह कानी ने। बाबू। की गो? हमरा जब ठीक भए जेतै। ठीक भए जेतै बाबू, ठीक भए जेतै। गई बीमारी गो कहाँ तो सकत किया। बाप रे बाप, ई की दशा बना के रखने छियै? नमस्कार गो। हमरा नमस्कार। थाह नहि रहै, की करबै, ई बहुरिया के गप सुनि के ई दशा भेलै हँ। कहू एना अहाँके बेटा छी एहन दशा मे, ई अहाँके बुझल नहि छै? ओ कम से कम बुझै वाला आदमी छियै। जकरा की कहै छै कोरोना पॉजिटिव भेटलै ओकरा आइसोलेशन में जाके राखऽ पड़तै। एना जे टुटला के हाली में राखि देने छै, सांप कीड़ा कटा के, और जे जो नीक आदमी छै ओकरा तऽ और पीड़ा थैल छै अहाँ सब यौ। यौ दोस्त, एकर बहुरिया पहिले हमरा जाके कहतियै तब ने। तऽ नहि कहलकै तऽ कम से कम अहाँ की कहै छियै बाप छियै तऽ कम से कम अपन धिया पुता पर ध्यान रखना चाही ने यौ। नहि अगो कहतै तब बाबू भीन क्या जाना छो। की करबै आब कतऽ? कहू तऽ ए दशा में केना के ई और तऽ बीमारी बढ़तै कि घटतै एना मे? अगो एक हफ्ता भए गेलो बाबू गो। सुनियो दोस्त, आपका हमर दोस्त छियै। हाँ। अब कतऽ लए जाय पड़तै? चलू दुनू ओकरा आइसोलेशन में ले जाय पड़तै। देखू सबसे पहिले तऽ ई व्यवस्था में एतऽ जे राखने छी जंगल झाड़ी में टूटलहा को हाली में, ई तऽ सबसे बड़का की कहै छै अन्याय छियै गे। और जखनी कोरोना पॉजिटिव भेला से आइसोलेशन में जाके राखऽ पड़ै छै गे, और ओहिठिना हदास उदास नहि हुए पड़ै छै। एहिमे अहाँके सबसे बड़का मायने राखै छै इम्यूनिटी पावर, एक आत्मविश्वास। और आत्मविश्वास खातिर हमरा पावर किन के आनि देगो बाबू। अच्छा सब किछु हेतै, सब किछु हेतै अहाँके बाबू। इम्यूनिटी पावर किन के आनि दे। अच्छा सुनू सुनू तोहर बाबू सुनू चलि रामाजी, एलै ने। सुनू। तू चिंता नहि ले नेबो। चिंता नहीं करू, आब हम सब एलियै ये। आब दुओ दोस्त अहाँके छियै। इलाज हेतै और निको हेतै, खाली हिम्मत राखू और एको रत्ती घबरावे के नहीं छै। अगो बुझलियै? सब हिम्मत डाना बैग लाद करेगो रात का। ई तऽ अहाँके की कहै छै परो परिवार बुझै वाला नहीं है। एना को रखलकै गोहाली घर में स्थिर रहू किछु नहि हेतै गे। आ हमरा एकरा लऽ जाकऽ फेर जब इलाज कए कऽ लाबबै ठीक भए जेतै, फेर ई बाप के बाप नहि बुझतै, फेर ई बहुए लगा रहतै। अगो आ ओ कनिया पारिवारिक सगो व्यवस्था पहिले नीक करऽ पड़तै, नीक हुए पड़तै और हिम्मत छोट नहि करऽ पड़तै, आत्मविश्वास और आत्मबल के कायम राखऽ पड़तै और ई नीक हेतै गे। एको दिन एगो मत नहि कनिया छोट से करू। आबै छै बाबू, मैं पकड़ फेंक दे जाओ, गिलास में पानी होते छै फेंक दे जाओ। एक तो ओना एहि सबमे की कहै छै मानवीय संवेदना रखना चाही, एहन किसिम के घृणा नहि करना चाही, ताकि अहाँके जे एकटा की कहै छै आत्मविश्वास छै आत्मबल छै ओ मजबूत रहै। तऽ उल्टे घृणा कर रहल छै, ई एकदम गलत करलकै। की अहाँ चिंता नहि करू, हम एम्बुलेंस के बजाबै छियै, आइसोलेशन में रखते और अहाँके इलाज हेतै, सब नीक भए जेतै। दोस्त, अबे एकला से कनिया बाहर जे जेबे गो बाहर आरो कते दिन लगले घूर। दोस्त दोस्त कनी जल्दी अखनी करू। बाहर जाय लए नहि मिलतै, पहिले आइसोलेशन में रहि के इलाज भए जेतै, अहाँके नीक भए जेबै, तकर बाद घूमऽ फिरबै। अखनी जे अहाँ घुमबै फिरबै तऽ अहाँसँ दोसर केओ भी संक्रमित भए सकै छै। आब तू ठीक भए जेबही बहुत, ताहि लए चिंता कऽ नहि कर ना। हम आब हम एम्बुलेंस चलि एलियै एम्बुलेंस ना। के बोला दै छियै, आइसोलेशन में अहाँके लए जेतै रखतै, सब चीज नीक भए जेतै, घबराबै के नहि छै। ले। बाबू का इम्यूनिटी पावर जे करऽ पड़तै बाबू बेटा तोरा हम कए देबो, सब चीज कए देबो। गो गो दर्शक बाबू सा एकटा बोरिया काले चाहे दुईटा काले गो, जब ई बीमारी लग गेल तऽ कोइ न लगबैये तऽ गो, ताहि दुआरे कोरोनासँ बच गो। अगर बीमारी लग गेलो तऽ संगमे अहाँ साथी बो गो, कोइ न काम देतो। ई धन बाप बाप होइ छै, बाप का धन्यवाद देना चाही जे फोन केलकै या गो कोरोना से बचल रह गौ बाबू, नहीं तो यह हालत है तो गो। प्रणाम गो।